सबके, बच्चा जुआन सुने बूढ़ पुरान सुने खबरिया संगीतक सरगम। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। कर्मचारी सब जनता के काज समय में नहीं करत त कार्रवाई हैत। नेपाल मजदूर किसान पार्टी के अध्यक्ष बिजुक के कहब मधेश के 4 बुंदे सहमति राष्ट्रघाती रहल बात प्रमाणित क देबाक लेल संचार मंत्री गुप्ता विपक्षी दल के देलनि चेतावनी। भातृ संस्था विघटन के विषय में विमर्श करबा लेल कांग्रेसक देउवा पक्ष द्वारा जिला सभापति सभक बैसार बजाओल गेल। गहूम बाली लगाव के समय में नेपाली किसान सबके मल खादक समस्या नहीं रहत, कृषि मंत्री नंदन कुमार दत्त के कहब। समाचार विस्तार में। सूचना तथा संचार मंत्री जयप्रकाश प्रसाद गुप्ता कांग्रेस, एमाले आ माओवादी वैद्य समूह के 4 बुंदे समझौता राष्ट्रघाती अछि त प्रमाणित क देखाबक लेल चुनौती देलनि अछि। मंत्री गुप्ता टूरी खेल में आइ सर्वदलीय सम्मेलन क 4 बुंदे सहमति सँ कतऽ राष्ट्रघात आ सिक्किमकरण भेल अछि विमर्श क प्रमाणित करबा लेल कांग्रेस, एमाले आ माओवादी वैद्य समूह के चेतावनी देलनि। मंत्री गुप्ता देश के आधार मधेश के अवहेलना केनाइ काज राष्ट्रीयता में नीक नहि हैत बतौलनि। सरकार निर्माण से आगू कांग्रेस आ एमाले ई 4 बुंदे प्रस्ताव के सहमति देने जानकारी करबैत मंत्री गुप्ता ई दल सबके सरकारक नेतृत्व नहीं भेटला के बाद पीड़ा के रूप में 4 बुंदे सहमति ऊपर आंच आयल हुनक कहब छनि। 4 बुंदे सहमति ऊपर लगाओल गेल आरोप से आधा जनसंख्या रहल मधेश के भावना देश ऊपर बिगड़ल त एकर परिणाम सब केओ के भोगऽ पड़त सेहो मंत्री गुप्ता चेतावनी देलनि अछि। स्वास्थ्य मंत्री राजेंद्र महतो देश के अधिकांश अस्पताल सब के अवस्था दयनीय रहल बतौलनि अछि। राजधानी में आइ पत्रकार महासंघ आयोजन केने एकटा कार्यक्रम में मंत्री महतो राणा काल में बनल अस्पताल सब में अखन रोगी सभक संख्या नहीं ऐट रहल बतौलनि अछि। कतेक अस्पताल सब में छाता ओढ़ि क रोगी सब के रहनाइ आ अखनुक के डॉक्टर सभक इलाज सँ जनता के जीवन संग खिलवाड़ भ रहल बतबैत मंत्री महतो अस्पताल सभक अवस्था सुधारक लेल दीर्घकालीन योजना बनायब हुनक कहब छलनि। नेपाल मजदूर किसान पार्टी के अध्यक्ष नारायण मान बिजुक जनता के काजक लेल बैसल कर्मचारी सब जनता के काज समय में नहीं करत त कार्रवाई हैत बतौलनि अछि। भक्तपुर नगरपालिका आइ आयोजन केने एकटा कार्यक्रम में अध्यक्ष बिजुक सर्वसाधारण जनता के काज में ढीला सुस्ती करवला कर्मचारी के राज्य दंडित नहीं करत त जनता स्वयं दंडित क सकैत अछि बतौलनि। हाजिर मात्र बना क दरमाहा खारहल कर्मचारी सबके दंडित बनाओल जायत हुनक कहब छलनि। भ्रातृ संस्था के नेतृत्व विघटन करबाक विरुद्ध आंदोलित शेरबहादुर देउवा पक्ष पार्टी के क्षति नहीं पहुंचत जका थप दबाव देवक निर्णय कयलक अछि। देउवा निवास बुढ़ा नीलकंठ में आइ बैसल देउवा समूहक बैसार सँ संयमित तरीका सँ दबाव तीव्र करक निर्णय भेल बैसार में सहभागी केंद्रीय सदस्य शंकर भंडारी जानकारी देने छथि। नेता भंडारी के अनुसार देउवा समूह भातृ संस्था विघटन के विषय में विमर्श करबा लेल जिला सभापति सबके बजावक निर्णय कयलक अछि। एमाले उपाध्यक्ष अशोक राई डॉक्टर बाबूराम भट्टराई नेतृत्वक सरकार प्रायः असफल भेल उल्लेख करैत सहमतीय सरकारक विकल्प नहि रहल बतौलनि अछि। प्रेस चौतारी सुनसरी आई इटहरी में आयोजन केने पत्रकार सम्मेलन में उपाध्यक्ष राई ई बात बतौलनि अछि। वर्तमान सरकारक क्रियाकलाप देखला के बाद शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण कार्य सम्पन्न नहि हैत कहैत उपाध्यक्ष राई इहो सरकार पहिनके सरकार जेहन भेल बतौलनि अछि। भरतपुर के संजय लामा के हत्या अभियोग में गिरफ्तार तरुण दलक चितवन अध्यक्ष सी प्रसाद पौडेल सहित 5 गोटे के जिला अदालत पूर्व पक्ष के लेल थाना में राखक आदेश देलक अछि। अदालतक श्रेष्ठेदार रुद्र प्रसाद सुवेदी के अनुसार तत्काल प्रमाण के आधार में 5 गोटे थाना में राखि कऽ कार्यवाही आगू बढ़ाबक आदेश आइ देल गेल अछि। मृतक लामा के बाबू बेटा के हत्या केने अभियोग में 15 गोटे विरुद्ध किटानी जाहिरी देने रहथि। बीतल यादव 10 गते काठक पैसा वसूली के विवाद में संजय लामा के गोली प्रहार क हत्या कयल गेल रहैक। कृषि तथा सहकारी मंत्री नंदन कुमार दत्त एहि वर्षक गहूम बाली लगाबऽ के समय में नेपाली किसान सबके माल खादक समस्या नहि हैत बतौलनि अछि। नेपाली किसान सभक लेल आवश्यक परिमाण के मल खाद आयात के लेल भारत सरकार संग वार्ता करऽ के तैयारी भऽ रहल जानकारी दैत मंत्री दत्त एहि वर्षक गहूम बाली लगाबऽ के समय धरि मल खादक समस्या नहि हैत प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। मंत्री भेलाक बाद पहिल बेर गृह जिला सुनसरी पहुंचल मंत्री दत्त सदरमुकाम इनरुआ में पत्रकार सबसँ बातचीत करैत मल खादक आयात के लेल दसैं बाद भारतीय कृषि मंत्री संग बातचीत करब जानकारी देलनि अछि। एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष प्रचण्ड आ कांग्रेस सभापति सुशील कोइराला बीच आई भेंटवार्ता भेल अछि। कोइराला निवास महाराजगंज में भेल भेंटवार्ता में शांति प्रक्रिया के विवादित विषय में सहमति कर शांति प्रक्रिया के बाकी रहल काज कर प्रमुख दल सबके बैसार बजाबऽ के विषय में समझौता भेल अछि। कांग्रेस सभापति कोइराला के अनुसार अध्यक्ष प्रचण्ड लड़ाकू पुनर्वर्गीकरण कार्य तत्काल शुरू नहीं भेला पर अपने सब 45 दिन के समय सीमा भीतर शांति प्रक्रिया के पूरा कर चाहने बतबै सहयोग कर आग्रह केने बतौलनि अछि। अध्यक्ष प्रचण्ड के जवाब में सभापति कोइराला कांग्रेस सरकारक प्रतिपक्ष में बैसला के बादो शांति आ संविधान लेखन में रचनात्मक सहयोग कर में प्रतिपक्ष में नहीं रहबाक बतौने बुझबा में आयल अछि। मुदा सभापति कोइराला लड़ाकू के संख्या दर्जा मोडालिटी आ राहत पैकेज में सहमति नहीं होबऽ धरि रिग्रुपिंग करऽ के पक्ष में अपन पार्टी नहीं रहल स्पष्ट केने स्रोत जनौलक अछि। सुरक्षित घरवास सबके खेती योग्य जमीन किसान के नारा के संग राष्ट्रीय भूमि अधिकार मंच नेपालक तेसर राष्ट्रीय सम्मेलन आइ सँ जनकपुर में शुरू भेल अछि। सम्मेलन आश्विन 7 गते धरि चलत। भूमि अधिकार मंच सर्लाही महाधिवेशन प्रतिनिधि प्रेमनाथ पौडेल जानकारी देलनि। सम्मेलन में भूमि अधिकारक लेल देश भरि भेल संघर्ष, अपन परिवेश अनुसारक भूमि सुधारक रूपांतरण चित्र, जनसंगठन, भावी कार्यक्रम ऊपर विमर्शक संगहि नया नेतृत्व चयन सेहो हैत मंच जनौलक अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। कर्मचारी सब जनता के काज समय में नहीं करत त कार्रवाई हैत। नेपाल मजदूर किसान पार्टी के अध्यक्ष बिजुक छे के कहब। मधेश के 4 बुंदे सहमति राष्ट्रघाती रहल बात प्रमाणित क देखाबक लेल संचार मंत्री गुप्ता विपक्षी दल के देलनि चेतावनी। भातृ संस्था विघटन के विषय में विमर्श करवा लेल कांग्रेसक देउवा पक्ष द्वारा जिला सभापति सभक बैसार बजाओल गेल। गहूम बाली लगाबऽ के समय में नेपाली किसान सबके मल खादक समस्या नहीं रहत, कृषि मंत्री नंदन कुमार दत्त के कहब। एक संग आजुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित हैत। ता धरिक लेल समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी संग हम अंजय विदा लेब। नमस्कार। घर बैसल सुनू जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। मिथिलाक गर्व जानकी एफएम 106 मेगा।